गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की हाल चाल छै अपने सब लगमे? आइ विधि जे छै बरसाइतके से लऽ कऽ एलहुँ हँ, एहि वीडियोसँ उपस्थित भेलहुँ हँ। अपने सब सुनू जे बरसाइतमे की की चाही, कथी कथी चाही से सुनू। देखू, ई बरसाइत वटसावित्री बहुत बड़का पाबनि छै। अपन सबके हिन्दू सनातन धर्मके एहन कोनो पाबनि नहि छै जे बड़का नहि छै, आ ताहिमे मिथिला कल्चरवलाके तऽ पाबनि पाबनि रहै छै। आ एखन बरसाइत सब गोटा लोक करै छै, आब सब जातिमे होबऽ लगलै। एकेटा ब्राह्मणे नहि करै छै, कायस्थ, भूमिहार, राजपूत सब करऽ लगलै। तऽ बरसाइतके लेल सबसँ पहिले तऽ जे हिनका पहिला विवाह भेल छनि, नव विवाह जिनका भेल छनि, हुनका कनिआँ बर चाही। कपड़ाके कनिआँ बर बनबै छै, नहि तऽ गुड्डा गुड्डी चाही, मूँगके औँकरी, चनाके औँकरी, खीर ला चाउर, एकर बादमे पातिल, दीप, ईसब जे छै से पूजा ला चाही। बियैन, बियैन आब अहाँ 7टासँ शुरू छै, 7टा दियौ, चाहे 9टा दियौ, चाहे 11टा दियौ, चाहे 21टा दियौ, जते मन अइ तते दियौ, अहाँके मर्जी। लेकिन निखिदोमे जे करबै, कनिको जे करबै, तऽ 7टासँ शुरू होइ छै। एहिमे 7टाके बड्ड महत्व छै देने, 7टा कोनो चीज बड्ड महत्व छै। तखन बियैन भऽ गेल, साजी, फुलडाली। फुलडालीमे कनिआँके बरके धऽ कऽ हाथमे कनिआँ लै छथिन, तखन जाइ छथिन। तखन बोहनी, बोहनीमे लाबा भरल रहतै, ओहिमे चारू साइड बेसनके तावापर तेल कनि कनि छीट कऽ उल्टा कऽ 7टा बर, 7टा होइ छै सब चीज, 7टा बर लगेथिन। ओ धागामे लगा कऽ हुनका गर्दनमे बान्हि कऽ बोहनीमे धऽ देथिन। 7टा रहै छै। पहिले तऽ लोक ओहिना बना दै छलै, धऽ दै छलै, लेकिन आब तवापर लोक तेल छीट कऽ तखन लगेलक ओहि बरके। बोहनीके ऊपर आम रहत, आमके गिरली एकटा रहत। देखियौ, अपना सबके सब नियम छै। गिरली रहत सोनके, सोनके जे गिरली छै से डूबै नहि छै पानिमे। सोनके गिरली रहत, गिरली माथपर धऽ कऽ तखन ओ बोहनी धरै छै। ओहिपर सँ ऊपरसँ आम धयल रहै छै। ओहि आमसँ जे 7 बेर प्रदक्षिणा कऽ कऽ आम जल धऽ कऽ आ तखन ओहि आम लऽ कऽ प्रदक्षिणा होइ छै जलके, जल देबऽके ई रहत। तखन कनिआँके नव साड़ी, ओहिमे खोँइछ बान्हल, लहठी, ईसब से अहाँके देबऽ पड़त। गौर बनतै रातिमे, गौर बनि कऽ जेतै। कतेक ठमन नैहरोके होइ छै आ ससुरोके गौर होइ छै। कतेक ठमन खाली ससुरेके गौर बनि कऽ गेल। कतेक ठमन नहि चलल सासुरमे तऽ नैहरेमे माय करा देलक। तखन अहाँके गौरबा, तखन चनाइके दही, चनाइके दही सेहो हैत, चूड़ा सेहो हैत, चिन्नी, चाउर, जनउ, सुपारी, पाइ। पाइ जे रहै छै चनाइके, जनउ, सुपारी, पाइ जे रहै छै से चाउरपर रहै छै। ओ पाइ भाइ छै पुरहितनीके। दही सब जे छै से सब पुरहितनीके भाइ छै। तखन मछडालीपर चाउर धराइ छै। एतेक चीज अहाँके हैत। फल फूलमे आम, केरा, ड्राइ फ्रूट दियौ, काजू, किशमिश, नारियल, छहोरा, मिश्री, लड्डू, मखान, सब लऽ कऽ पूजा होइ छनि हिनकर। बरसाइतके मोन छनि छनि जे सावित्री जे छथिन से पतिके बचेलखिन, ताहि दिनसँ ई बरसाइत होइ छै। बड़के गाछ लगमे कथामे कहबे करब, सुनबे करब अपने सब। तऽ ई बरसाइतके जे एतेक चीज होइए से पहिले अहाँ ओरियान करू। कनिआँके भेजऽ ला रहै छनि एतेक, नव विवाह भेल छनि तिनकर एतेक विधि विधानसँ होइ छनि। छत्ता कथला छत्ता तानिकऽ जाइ छै, कथामे कहै छै तऽ छत्तो होइ छै एहिमे। आब साड़ी छै तऽ गौर बनाबवला लोक साड़ी सेहो देलक, कनिआँ लए सेहो देलक, माय लए सेहो देलक। आब तऽ जते अर्थ छै तते अनर्थ छै। अर्थके सब बात छै, अर्थ नहि छै एकोटा साड़ीसँ भऽ जेतै। गौरी बनाबऽवला सेहो साड़ी लोक दै छै। तऽ रातिमे गौरी बनतनि, भोरमे पूजा हेतनि। ई जतेक विधि देलहुँ हँ सब अपन सबके सब दिनसँ ई विधि होइ छै। केचुआ बनत, केचुआमे हर्रे बहेरा हरैद धान जीर सब फेटल रहत, दूभि लाल कपड़ामे बान्हल रहतै केचुआ। ओहि केचुआ हाथमे लऽ कऽ जे बिन्नीके पोटली कहै छियै से बिन्नीके पोटली हाथमे लऽ कऽ कथा सुनथिन। कते ठमन विषहारा सेहो होइए। विषहाराके नियम नहि छै जे विषहारा बरसाइतमे होइ छै, आब अपन अपन नियम छै। कते ठमन बरसाइतमे विषहरो दै छै, कते ठमन विषहारा नहि भेल ओहि गाछ लगमे पातपर लिखाइ छै काजरसँ। तखन धागा जे छै से टोकरीके धागा पहिने लोक लपटै छलैए गाछमे, आब नहि छै। आब कलाबावला धागा लोकके गेल, कलाबावला धागा मजगूत रहै छै, ओ 7 बेर लपेटलक, 7 बेर लपेटलक, 7 बेर आम लऽ कऽ प्रदक्षिणा कऽ कऽ जल देलक। 7टा बियैन रहै छै, 9टा बियैन रहै छै। ई सब जे छै से जतेक सामान अपने सबके पातिल दीप कहिए देलहुँ हँ, एतेक चीज अहाँके बरसाइतमे लागत। खीरला चाउर रहत, चनाके औंकुरी, मूँगके औंकुरी, जतेक चीज कहलहुँ हँ अपने सबके ओ सब रहत। गौर बनल सबटा लऽ कऽ एतेक विधि चीज एते वस्तु लगै छै बरसाइतमे, से अपने सबके बता देलहुँ हँ। तऽ ई जे छलऽ से विधि छलऽ। एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। अपने सब बरसाइत नीकसँ करू। मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके शुभकामना अइ। नव वर नव कनिआँ जते आइ माइ करै छथिन हुनका सबके तऽ नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।